आइ फेर एक बेर जे ई दिन छै से हमरा लेल कतेक सुखदगर दिन छै ओकरा हम शब्दमे नहि कहि सकै छी, कारण जखन हम एहि व्यक्तित्वके लगमे अबै छी तऽ हमरा लगैए जे किछु एकटा सार्थक एनर्जी हमरा अन्दरमे प्रवाह करैए। मैथिली रङ्गमञ्चके, मैथिली लोककलाके भीष्म पितामह अगर हिनका कहियनि ओहिमे कोनो अतिशयोक्ति नहि हेतै। एहिमे मलंगिया सर हमरा सङ्गे छथि आओर एखन जे जे युवा तूर देख रहल छै मैथिली रङ्गमञ्च पर सबटा हिनकेसँ जे छै से प्रशिक्षित, सबटा हिनके लगसँ जे छै से निकलि कऽ गेलैए। अहाँके गोर लगै छी, अहाँके स्वागत करै छी। अपना सामनेमे एहन तरहक आयोजन होइत अपना गामपर देख कऽ केहन लागि रहल अइ? जे मेहनत कहियो अहाँ केने रहियै, जे गाछ कहियो लगेने रहियै, आइ ओ फड़ि फुला रहल छै, की कहऽ चाहबै? हमरा बहुत खुशी भऽ रहल अइ जे पवन एते तक पहुँचेलक हँ। आओर पवन जहन नाटककार बनल तऽ ओहिमे हमरा सबके बैठक होइ छलै, पवनके, हमर, अभिषेकके, ईसब बैसै छलियै तऽ ओहिमे चर्चा होइ छलै। तऽ पवन कहै छलै, पवन एना भऽ जेतै, एना हेतै, ई करऽके चाही, ओ करऽके चाही। आ आइ हमरा बड़ा प्रसन्नता अइ जे एहिठाम आयल। एकटा बात हम, एकटा इतिहास पवन गढ़लक ओही दिन जहन कि सलहेश टीमके ओ हवाई जहाजसँ से लऽ गेल कतऽ, त्रिपुरा लऽ गेल। आ ओकरा सबमे जे कलाकारमे गदगदी देखलियै आ पवनके प्रति जे ओकरा सबके एकटा भक्ति भाव देखलियै, ओ बहुत अथी देखलियै। आ आइ जे आयोजन हम देखै छियै तऽ हमरा तऽ होइए जे पवनके हम जे किछु कहलियै, जे किछु पवनसँ बात भेल, ओ आइ हमर सार्थक बनल अइ। एकटा बात इहो कहि दै छी, पराजय हमेशा बड़ा कष्टकर होइ छै, हँ, लेकिन यदि गुरु शिष्यसँ पराजित भऽ जाइ छै, यदि पिता पुत्रसँ पराजित भऽ जाइ छै, तऽ ओहि पराजयमे से दुःख नहि होइ छै, बल्कि बहुत खुशी होइ छै। तऽ आइ पवन हमरा पराजित केलक हँ एहि माने, तऽ एहि पराजयसँ हमरा अत्यधिक खुशी अइ। एहि पराजयसँ पवनके कतेक खुशी हेतनि से तऽ हमरा नहि पता, मुदा हमर रोइयाँ, हमर पूरा शरीर अहाँ जरूर झनझना देलहुँ। मधुबनीसँ दिल्ली, दिल्लीसँ नेपाल, कतऽ कतऽ जे छै से अहाँ कलाकारके प्रस्फुटित केलहुँ, हुनका सिंचलियनि, हुनका जवान केलियनि। ओहि कात शहीद रंजू झा होथि, ओम्हर प्रकाश होथि, एम्हर पवन होथि, आओर मधुबनीमे, गाँवमे, भटसिम्बरिमे, गंगद्वार, मैलाम वा मलंगियामे एहन तरहक उत्सव होइ सोचने रहियै अहाँ? नहि, एहि तरहक तऽ बात नहि अथी केने रहियै। आओर एकटा बात कहू, दिल्लीमे जे भेलै तऽ प्रकाश कहलनि, सर हम एकटा नाटकके टीम हमरा लोकनि बनाबी, ओहिमे बहुत रहै, तऽ हम आब किछु छोड़िकऽ चलो गेला हँ, ईसब कहलनि, तऽ ई केना हेतै? तऽ हम कहलियै जेना हेतै हम आबि जायब। आ तऽ सर एकटा नाटक अहाँ कऽ दियौ एहिठाम श्रीराम सेन्टरमे। हम कहलियै ठीक छै, कऽ देबै। तऽ ओ श्रीराम सेन्टरमे ओ नाटक भेलै, ओ खाली मुँह देखै छै। आ ओहिठामसँ से मैलोरङ्गके स्था हँ गठन भेलै। आ ओहिमे रहथि राम गोपाल बजाज, भारती, ईसब रहथि। तऽ ओसब कहलखिन जे हमरा लगैए श्रीराम सेन्टरमे अहाँके अहाँसब मिथिलाञ्चलके उतारिकऽ राखि देलिए। तऽ ई ई ई भेलै। जनकपुरमे एतेक सशक्त टीम भेलै, जहन ओ काठमाण्डूमे जाइ छलै ओ अथी करै लए, मञ्चन करै लए, तऽ फिल्मी कलाकार सब आबि जाइ छलै जे देखिए एकर कलाकार, एकर अभिनेता जे छै एकरा कतेक छै एकरामे स्टेमिना। तऽ ओसब अबै छलै आओर सब देखऽ अबै छलै। आओर जहन प्रतियोगितामे होइ छलै तऽ सबके अथी रहै छलै, ओ एकेटा कहै छलै, जनकपुरसँ यदि हम बढ़िआँ कऽ जायब तखने हमरा ओ भेट सकैए, अन्यथा जनकपुर हमरा नहि पार पाबऽ देत। तऽ ओ जनकपुरोमे ओ ओहि तरहक टीम एलै। आब ओ परम्परा छैहे जनकपुरमे, मधुबनीमे एलै, दिल्लीमे एलै, तऽ सबठाम तऽ ओ छिड़ियाएले रहलै कलाकार सब अथी कऽ कऽ। तऽ आ हमरा ई रहल जे हमरा ओहिठाम रहै छलै 10-10 टा कलाकार आयल रहैए, रातिमे रहियो गेल, हमरा कतऽ रहतै तकर नहि, अपने कहै छलै हम एतऽ सुति रहै छी, हम एतऽ सुति रहै छी, हम एतऽ सुति रहै छी। आ ओ खाना खाइ छलै, अथी करै छलै। तऽ हमसभके बढ़बऽके कोशिश केलिए आओर बढ़लै, ताहिसँ हमरा बड़ा प्रसन्नता अइ। खास कऽ पवन जे ई केलक हँ ओ बहुत हमरा से खुशी देलक। अंतिम अंतिम शब्द, चूँकि अपनेके जे शब्द छै ओ डाक वचन भऽ जेतै, केना देख रहल छियै रंगमंचके आब अहाँ? हँ, ओ डाक वचन जे छै तऽ ओहिमे पवन डाक वचनके से अथी लेलकैए आओर ओ पवनके ई सोच छै जे एकरा हम नाट्य फॉर्ममे से लबियै। हालाँकि ओ लोक वचन छियै, लोकसभ अथी केलकैए, लेकिन ओकरा पवन नाट्य फॉर्ममे लाबऽ चाहै छै आ ई हमरा विश्वास अइ जे पवन जे ई ठनलक हँ ओ निश्चित एहिमे सफल हैत आओर हमरासँ जे सहयोग मँगैए ओ हम सहयोग देबऽ लए तैयार रहै छी। चाचा जी, बहुत बहुत अहाँके धन्यवाद। अहाँ अहिना हमरो आशीर्वादित करैत रही आओर निश्चित रूपसँ हम अहाँके, अहाँ अपना मुकामपर ठेक गेल छी, ओहिमे कोनो अथी नहि, अहाँ बढ़ैत रही। अहाँके बढ़लासँ हमरो एकटा लाभ हैत, हमरो सबके लाभ हैत जे हमहूँ सब अहीँके पकड़िकऽ आगू बढ़ब। बहुत बहुत धन्यवाद। हमरो लगैए जे हमरो एहिसँ पैघ आशीर्वाद शायद नहि भेट सकैए। सहयोगी राजीव चौधरीके संग ललित नारायण झा, मिथिला मिरर।